जाइ छी कि नहि? जाइ छै कि बियाह कर लेली से ने। पर बढ़िया जी खा तोरा बियाह कर दे तू काकी। ये या रविता। हाँ काकी। ये कहिया आएला ससुरा से? काल्हि घुमैलियौ। काल्हि खन आएले। आ केना हो, घर बर ठीक है? बड़ बढ़िया। अच्छा चल, बड़ बढ़िया। हमहूँ जाबै छी तऽ बतियाइ छी। आगे काकी। हाँ। तोरो नहीं का पुतहु अलो, केना मान दाम करियो कि नहीं? बड्ड मानैया हमरा, हमरा बड्ड मानैया। बड़ चिकन कनिया सब है, दुनू कनिया, जेठकी छोटकी दुनू। ये काकी के तऽ भागे जाय गेल है, बड़ सेवा करे पुतहु। हाँ, ये ना कनिया देखा देब। हमहूँ सेवा कर छी अपना सास ससुर के। गई दैया गई, देखै छियै टोलामे केकरो पुतहुआ जरे झोटा झोटी होइत रहैए तऽ धिक्कार ओहि जिंदगीके। हाँ, झगड़ा लड़ाइ केलामे कथी है? वएह देखी, बेटाके बियाह कैली, दू दू गो पुतहुआ घर ने है आ दुनू पुतहुआ हमरा एते मान दान दुनियामे केकरो नहि करै। हम तऽ कहै छियै, पुतहु भगवान सात घर शत्रुके तऽ जाने कऽ दुश्मनोके दौ जे जुड़ायल रहती, आरो कुछो नहि। माय। हाँ। देखिए, आ तऽ बैसल छी अहाँ। कथी? ई कथी है, कहू तऽ? गाजर रही, कथी रह? गाजर है, सुखा गेलै माय। अहाँके लागी किन किन के आनि दै छियै आ खाइ नहि छियै। देख कनिया, एते खाइ छी ने पौष्टिक चीज सब है, तोही खा न, ताकत होता तोही। खून के कमी अहाँके है, बूढ़ पुरान अहाँ छी, अहाँके ई चीज सब हेल्दी हेल्दी चीज सब खाइ पड़े, बुझलियै? आनि दिन छी, खाउ चुपचाप। आ हम नहीं है खेबै, हम मरे जाब, ऐसा कोनो मतलब है? केहन बात करै छियै? हाँ है। कतऽ बैसल छियै? हाँ। आइए माय। हाँ। अहाँ कहै छलियै हमरा मारे कमजोरी होइए, देहमे हुबा नहि लगैए। देखियौ, 2 किलो सेव मंगेने छी। हाँ। अहाँ एकोटा खैलियै? गई दैया के देख, जतबे अटते पेट ने ततबे ना खाए। खैबै नहि तऽ ताकत केना होत? सब दिन ओहने झुरझुराइत रहब। नहीं तो लू देख से देख। ओहे अखनी हमहूँ समझाबै छलियै, एते चीज आनि दै छी खाए आए से नहि खाओ। नहीं धिया पुता कनिया भरिया, तो सब छा, तो सब अखनी खेबा, तो सबके जमाना ह। सब दिन हमरे कैला एते करै छा, देखी न। तऽ अहाँ छी माय, आँय, तऽ ककरा करबै की ये? हँ। सही बात, सही बात। हम तऽ कहै छियै भगवान के, हे भगवान, अही दिन के लागी कोन कोन देवी देवता के पूजली कोन जलम में जे हमरा एते हीरा सन सन पुतहुआ है। माय, अहाँ कनिको चिंता नहि करू, बस खाओ पिउ, घूमू फिरू, एकदम मौज करू। सब चीज हम सब करबै। माय। हाँ। दोसर के साउस जी का झगड़ा लड़ाई कहियो नहीं करब। अखन ता जेहने छी ने तेहने रहब, बदलब नहीं। कैला करब? हाँ, बेटी जकाँ छ तो सब, हम कैला ओना करब? एते सेवा कोनो बुढ़िया के हमरा गाँवमे नहि होइए। हमरा सबके चलनमे कहियो नहि कोनो बुढ़िया के एते सेवा भेलै। हम तऽ बड़ बनेने छी, ताहि दुआरे सेवा होइए। चलू। ये एकरा ते चाय खदका दे जा। चाय? हाँ, खदका दे। लोक सबके देखाबै छियै, कटि कटि कऽ मरे जाय जाइ है। हाँ देखिए, सबके कहै छलै ने गाँवमे जे पुतहु आइ काल्हिके नहि नीमन होइ है, बड़ नंगटीनी होइ है। गलत बात है। हाँ, जेना कऽ रखबै तेहन बनि कऽ रहै है। जाकऽ हमर पुतहुआ तते मानैया बंठी से बाते छोड़ू। देखै छियै, एगो खतम होतै दोसर लऽ कऽ अतै, दोसर खतम होतै तेसर लऽ कऽ अतै। आँय यै, अहाँके पुतहु अहाँके केला माने है से नहि पता अहाँके। कैला? अहाँके पुतहु नहि देखावा करे है, देखावा। केना होइ देखावा है? आय हमरा ला सेव किनैया, संतोला किनैया। बाप रे बा, सेव समतोला खिया गेल तऽ बड़का बात भऽ गेल। जे अहाँके देखसत देखसत ने तब पता चलत, छोड़ि देब। मतलब धर खसते तऽ कोई नहीं देखैया? नहि, कोई नहि, दुनू में से तऽ कोई नहि आयत देखै लए। अहाँ देखबै, दुनू दसो दस में रहै है। आँय यै, हमरा नहि देखलियै? कथी? हमर पुतहु पहिले हमरा कते नीक से करै छलै, जतऽ जाइ छलै जतऽ हमरा कोरा लेनिये जाइ छलै। आब ये एको रत्ती हमरा तऽ पुछबो न करी। तऽ अहाँके चाय ले है कुकुर चाय। हाँ, हम अपना पुतवा के बात नहीं कहियो कहबै, गारि नहीं कहियो पढ़बै। तऽ नहि पढ़ू ने। देख लू, अहाँके चिड़ा- एक दिन अपने पता चलि जायत। हाँ तऽ चलि जाते, चलि जाते। गई दैया गई बंठी तऽ बड़का भारी बात कहलकैया। जब लोक स्वस्थ रही है तब तऽ अहिना मानदान करी, आ धर खसत तऽ कहीं सही केने दुनू पुतहुआ खोचारा लागे। केना कऽ पता लगाओ जे नीमन पुतहु भगवान देलक कि खराब पुतहु देलक? कुछ आइडिया लगबऽ पड़लै। कतऽ गेली मनसा? चलि एलियै? हाँ, चलि एली। देखियौ, दुनू भाई जे काम लागि गेल छलियै, हाँ। ओ काम सफल भेल। चलू, नीक भेल। बहुत खुशी के दिन है। तऽ बढ़िया बात है, काम बनि गेलै ने। हाँ। तऽ भगवान के मतलब एक दिन पूजा राखऽ पड़तै। हम्म। सब परिवार मिलकर एक दिन मनाबऽ पड़तै, एक दिन नीक नीक बना कऽ खाइ पड़तै। आ कनियो के कहि दे रे। कहि दै छै। सुनै छियै। ए। एतऽ किनका बतियाए के है। आबै छै भैया। एकटा बात कहू? आइ काल्हि हम बड़ सुन्दर भेल जाइ छी। साँचो। ओहने कुछो बजैत रहै छै। अहाँ ऐना नहि देखै छी, ऐना देखबो नहि करू। अरे हमरा आँखि से देखू ने, हमरा नजर से अहाँ कते सुन्दर छी। जाइयो, केहन बात करै छी, एना करै छी तऽ हमरा बड़ लाज होइत रहै। लाज वाला कोन बात है? अरे हस्बैंड वाइफ छी आ कनियो सब न है, बाबुओ सब न है, किनका मस्ती तऽ बनी है। कुत्ता कहाँ के चाय पियब? हाँ बनाउ ने। नहीं तऽ हमर हाथ के चाय अहाँके कते सुन्दर लागे। जेहन अहाँ सुन्दर तेहन अहाँके सुन्दर चाय। नजर लगा देते कोर फुट्टा बा लबै छी। गोरकी गे, गोरकी के कतऽ चलि गेलै? काकी। हाँ बाबा। अहाँके कथी फकरा सुनबै छलहुँ कलकतिया वाली? पुतहु के बड़ाई करै छलै रे। ए पुतहु के बड़ाई करै छलहुँ? हाँ, हमहूँ मुँहे पर कहि देलियै जे अहाँ जे जे अहाँके धर गिरत ने, हाँ। तब अहाँके पुतहु नहि सेवा करत तब पता चलत। ए ई अपना पुतहु के जे बड़ाई करै है, लगैते ना कथी है, जिंदगी भर ओकरे साथे रहतै। हाँ गे, हमहूँ सुनलिएगा, देखैत रहै छी। सुनली गा ने? हम्म। गए माय गए, हाँ गैया, अब क्या नाची बहु गए। माय। बाबू। कथी भेलौ? कथी माय? कथी भेल माय? माय। कथी भेलौ? माय, कथी भेल? कथी भेल? आ बुझाइया चारू के चारू सेवा करत गई दैया। कथी भेल ये माय, कहू ना। ये पेट में दर्द होइया, पेरू पूरे कनकनाया। जा। आ एना नहि होतै। कथी मुँह तकी छ, पानी लगे आब ना। जाओ जल्दी पानी लेके आ जाओ। आ अखन तऽ पानी पी के कथी होतै? अरे हम भैया? ऐ ऐ सिरमा तर में एकटा गोटी होतै, लाइट दियौ। अरे डॉक्टर छी अहाँ? अरे हम कहै छी ने पेट दर्द के गोटी है, जाओ हम रखने छी। जा ना, कथी मुँह तकी छ, पानी लाइट जा ना दौ के। आइरो छोरा, अरे दर्द करैया कनिका, देह हाथ देह तऽ देह जाइत पीछ देह तऽ से नहि कहै छी। गे जतला पिछला से नहीं होय है, बुझले? दवाई दै छियौ, दवाई खा ले, ठीक भऽ जेबे। देब रौ दे। गे दवाई खा लेना, आराम भऽ तो कनी छै। तऽ तू हमरा डोटै छै? कहाँ डटलियौ ग? गय माय, गय माय। कैले ना करै छै? दर्द करैया, दर खसल है, उठल नहि होइया, तऽ एना नहि करू। तऽ दवाई खेबै तऽ आराम भऽ धीरे धीरे। हमरा दवाइ बीरोसँ नहि ठीक होतौ कनिया हे। कथी से ठीक होतै? जात पीछ कऽ दे तऽ देही नहीं कऽ दे तऽ तब ना ठीक होत। पेट दुखाए है तऽ जतै है कि कथी करे है? आय जे दै छी धर के खाइए ले है, दकर ले है एक बार। ले। ई नहीं कि हम नहीं खायब, हमरा खराबी करत, हमर उमर एते भऽ गेल तऽ नहीं, जे देखते पटदानी खा लेते, जे देखते पटदानी खा लेते। सुनू। तऽ ओने पेट दुखते, पेट दुखते, पानी नहीं पिए है, खाली खेबे करे खाली तऽ। अहाँ दवाई खिया दियौ आ तू आराम कर, हम जाइ छी दोसर दवाई लेने अबै छी। हाँ जा। हमरा दवाइ नहि चाही, अभी बैठैया रहू। केना करै छियै दर दुनिया में ककरो पेट नहीं दुखाए बुझाइए। तो चुप तो नहीं बाजा हाय छोटकी। कते टाइम लगी लाबे में? यौ काम नहीं जाऊ। आबै छी हम। हाँ, कथी भेल कहू। देखो तऽ केहन है जेटकी भऽ गेल। कहलियै कनिका दे हाथ कऽ दा जाइत दा, हमरा कहैया एते एते खाइया। हाँ तऽ ठीके बात तऽ कहि हब आँय, कुछो दै हब तऽ लबकी जी का चरसानी खा लै छियै, कोनो चीज दै छी तऽ दकहर के खा लै छियै। आर छी सुतल तऽ पेट नहि दुखाय तऽ कथी दुखायत? आँय, खाय ला में सब बूढ़ संतोख होइया, खायब अब खाओ पियो, पानी आर पियो आ सुतू। बोलिए के बाजी चेंज भऽ गेल। रह दियौ अहाँ, बेसी नाटक नहि करू, बुझलियै? बुझि गेली। एकरा अथी पेट दुखाय तऽ सबके पेड़ के धऽ दैया, अहाँ सन साउस नहि दोसर के। ई सही कहैया? सहिए तऽ कहै आँय, अपना मुंह पर कंट्रोल हेबे नहीं हरदम। हम बुझि गेलियै। हम बुझि गेलियै दुनू में से कोनो पुतौआ निमन नहीं है। देखावा करैया, देखावा बड़े मान करै छियै, दान करै छियै। तऽ करै नहि छियै आँय? हम हमरा हमरा दुनू सन कोनो पुतौओ नहि हेतै जते अहाँके हमसब सेवा करै छी। ए, कथी सेवा करै छा? ओहिसँ बढ़िआँ मरि जाउ अहाँ से ठीक रहत। कैला साउस मरू? के रहब। कैला मरू हम? आय हमरा पेट तेट नहीं दुखाइया। तऽ कैला ओते देखावा करै छी? देखावा नहीं, हम चेक करै छी। चेक करै चेक छियै। करै छलियै जे देह खसत, हमरा दाना खसत तऽ या हमरा कोन पुतौआ सेवा कऽ देत, कोन नीमन है। दुनू के दुनू फाइल भऽ गेला। जा, की भेल? केना कोने छियै? ये बनठी। हाँ। ये यहाँ सही में कहै छलियै ये जे नया नया में देखावा करैया सब, दाना खसत तऽ कोई नहि देखत। कनिका नाटक की केलियै जे पेट में दर्द करैया, नहीं बेटा पुछलक नहीं वो बेटा पुछलक, आ दुनू पुतौआ कहैया जे खाइ छै एते एते कऽ अनरस भऽ जाइयो। नहि। ई खाइयो। अच्छा। किया कहलियै गैस? हम कहली ओहि दिन तऽ केना अहीं हमरे पर उलटि गेलियै गा, हमरे बात कहीं नहीं कहली गा अहाँके। ओकरो पुतोह नया में कोरा लऽ कऽ घुमाबै छलै हमर सासू माँ है मम्मी जी, आ पुरान भऽ गेलै तऽ आब थुरि थुरि कऽ मारै है आरो चोट बना हो देलकै। गेलै, हमरा सबके की पता छलै से अच्छा। नाटक कयने छी। चुप। ले। वाह। नहि भेलो ठीक। अपने हुर हम नाटक छलुआ केने तोहर बहू फेर हेलो, आराम। ए अपन बहू केला कऽ जो कमो खटो दवाई है माय, खा लू ना समोसा, खा लू ना। ए धरी अपन समोसा, ये अपना ये अपना कनिया लऽ कऽ काम करऽ जाय जाय जो, हम अकेले रहब एतऽ। हमरा आगे। नहि मानदान चाही। तोर दिमाग खराब हौ। कथी? तू कहै छी जे जतै पिछतै तऽ उहे मात्र सेवा भेलै हैं, जे दवाई आनि के दै हौ, तोरा पूछै हौ, बैठियो बात करियो, उ सेवा नहि भेलै? बात केलक तो गेले ह तऽ बिखेर बिखेर बात कऽ कहैया एते एते हुरै छै, ओ कहैया नहि पचैया तऽ खाइ छी कैला? आँय? हँ ये। ये नहि ये नहि कऽ बेटी पुतोहु रहैया बात लोकके। करै छी। अच्छा वो बेसी नहीं चलो तुम सो। बाची, चल। जहिया देरी नहीं हो तो तू करबे कर कनी दिन हमरे घर सारा रहै। हाँ, रहबे करब। याउ ये। आग लगबै छी घर में। माय कारण से ना होय कि माय के बहला फुसला ली। खा ले आ फटाक दे चल जाही बंटी का गिला। हाँ, बढ़िया भेलै ने, आब घर में तऽ झगड़ा लगा देलकै। लियो कनी समोसा खाओ।